जाइ छियै मन से खैबै पीबै आ ओंघरेबै रौ रौ पर्स काहे रौ ललिता ललिता हाँ कथी कहै छियै एने आउ तऽ कथी हमर पर्स देखलियै पर्स तऽ कथी भेल काहे पर्स धऽ देने छी कथी भेलै लाउ तऽ पर्स कैला? जल्दी लाउ न नहि मिलत अहाँके आइ पर्स तरस कैला आइ नया साल के दिन दारू उरू पी लेबै तब ए तऽ पुराना साल में जाके पीबै कैला नहीं पिए पर आइ झगड़ा लड़ाई होते मारे जे नहीं करबै लाना पर्स नहीं मिलत अहाँके कोनो भी हालत में नहीं दे पैसा नहीं देबिए घरे ने मंगेबे घरे में बना के खेबे दुनू कोई बुझली नहीं तऽ दू न तऽ पर्स देब तब न मुर्गा आनि के घरों में देब हम कहली हम अपने मंगा ले बुझली ना के कोनो जरूरी नहीं जाके दो अथी में फार्म में तब मर्दावा वाला काम करिए कहीं हम अपने आनि लेबै तो मर्दावा वाला काम जनी नहीं कर सके है है आ कह दे चुमोगी भोरे भोरे नया साल के दिन मूड नहीं खसको तो हम कुछ नया साल के दिन हमरो दिमाग खराब नहीं कर चुपचाप घर में रहो बाहर जाके कोनो जरूरी नहीं है राख राख सार के बेटी पर्स आ खई हम मुर्गा टंगरी तो चुस खैबे नहीं हे कहले छी दारू तारू नहीं पियब दारू पीब त अपने थोड़ा खाए के छूट जाए दारू पिए के नया साल के दिन घर में तो नहीं होते जाए छिछाइले होनी मा छौरा सुन जोरे केना है बोला नया साल के की विचार है देखो भैया सब कोई देने छौ पाँच पाँच सौ रुपया जमा भेला 20 आदमी हाँ 20 आदमी आ कते मुर्गा लेबा कते बियर लेबा से अब तू ही सब डिसाइड करा तू टेंशन केला ले छे अरे भाई लेकिन मुर्गा कौन फार्म में लेबी उहे तो हम कहै छियो ए सबतारी वाली काकी हाँ अरे लिया कथी कहले केना है यहाँ फार्म में मुर्गा में? सब मुर्गा सब हाँ ज्वाल ज्वाल है ना है की हाय 3 किलो के 5 किलो के देन देन जुआल मुर्गा है काकिए में ल लेब की तो थोड़ी जाए ओते बौआए तो तो चलू ना तो ल लेब अच्छा होते तो मिलाइए के दऽ देब सस्ते रेट में कतौ नहीं जायब होते काकी तबे हम अपना में विचार करै छी दोसर के बेसिए ढुआ में देबै बुझलिए कि नहीं अहाँ सबके कमे में देब आ होते काकी होते। बुझलिए आबिए भुला होते हम सब बात करै छी हाँ देखो काकी के काकी फार्म में है जुआइल मुर्गा आ पोरका तू रहा बच्चा मुर्गा लेने एक पुआ तोरा दिमाग नहीं हो स्वादे नहीं दे पोरका उहे तो हम कहै आ छियौ। एक साल में एक बार अभी नया साल हाँ, काके कतऽ गेलै हमर दोस्त नहीं है सर कोई नहीं है एक गोटा छड़ा के नहीं देखे छियै ए सब तैयारी में लागल होती ने हम जाइ छी अड्डे पर पहुँच जाए नया साल में बियर पीबै कुदै कुदै का नहीं नया साल आई केना भुला दोस्त आ ढौआ दिया बहैया ने केना आइ भोला दोस्त सब ढौआ दऽ देलकै अहाँ कभी देबै साफ मगिया भऽ गेलै रौ जहिया सब बियाह भेलो तहिया से ओ आई टीम में नहीं सबसे बेसी पैसा हम ही देती हो 5,000 रुपया रखने छली की बुझाई हो लेकिन की भेलै राति में सुतली से मौगी हमर पर्स राइते निकालि लेलक आ भोर में कतबो गोर हाथ पकड़ली से नहीं के नहीं देलक कहै छलै बोलू दारू पी के झगड़ा कऽ लेब एना कऽ लेब एको रुपया नहीं देलको दूर सार नहीं हो तो जो जो हमरा सब लग केला आयल आय हौ सार बहू के बाद जाइ छै मान सार हमरा सबके बहू ओना कर दी तऽ टांग पकड़ के चीर देबै एना करू ने दोस्त जाउ ने कोचा में रहब लेपटाइल बेकारो घूमऽ चलि एलै दू एनी दोस्त आइ रहो। केला ओना नया साल के दिन में कहै छी नया साल के बाद सब दिन आबही दिन सब दिन आँय, तऽ एना नया साल। करै छी ना एगो मुर्गा दऽ देबो तऽ नहीं होतो मुर्गा हाँ भइए जेतै और बढ़िया हाँ और बढ़िया मुर्गे दऽ दही तो पैसा केला देबी मुर भऽ जेतै हाँ भऽ जेतै आ एम्हर जे बात है ने बियर तियर के पियब के बियर हमसब तियर सम्हारि हमसब लेबै सम्हारि लेबै एहिमे आब। एना कर एक जगह चल हमरा जोरे अब हम नहीं जब बुला के लो जो चलू दोस्त अहीं चलू चलू अब चलू जो जो बढ़िया है मोटका मुर्गा ली है आ तबे हम एनी वहाँ कारा सबके ब्योत करै छी आगे बेटी कथी है? आगे मुर्गा तुर्गा मरलो तोड़लो हाँ भीतर में नहीं मरल भीतर में जाके चेक नहीं केलिए चेक कैलिए सब ठीके है ठीके है हाँ अब बुझाए कनी दाना दिअ पड़तो गए काकी केना छियै ठीक छियै केना दै छी मुर्गा मुर्गा हाँ 350 का किलो है आ ये 380 के तऽ बनायल मुर्गा दै है तऽ बनायल मुर्गा दै है तऽ नया साल छियै तऽ चायपो के नहि लूट हुआ अखनिए तऽ कमबै के टाइम होइ 250 में तऽ हमरा माछे भऽ जायत ऐसे बढ़िया तऽ माछे भऽ जेतै जब बुझै छल तऽ कै ले एल जा ने माछे लऽ लिअ हाँ तो अते मुर्गा अते महंग मुर्गा खैतै ओहिसँ बढ़िआँ माछ केला नहि खा लेतै। ये न सुन न, आ तू लेबा कि नहि तऽ 300 के दऽ देब। 200 के देबै तऽ दऽ दियौ, नहि तऽ छोड़ि दियौ। गे माय गे माय, नहीं नहीं नहीं, 200 के नहीं बेचै छी मुर्गा। आ सोम आइ के दिन में 200 के मुर्गा बेचबै, कनिए देर में 400 के बिकेतै। जा तू नहीं लेबा तऽ छोड़ि दियौ, माछ जाइ छी लऽ ले। लऽ ले। माछो नहीं होती स्टाइल वाली कहीं गाने के देता है एकरा 200 के 250 के माछ हो गए, कोई नहीं देते। नया साल छियै तऽ आगि लगल हेतै आइ सब कुछ में। गे बेटी तू ओहि समय देखैत रह बुझली, मुर्गा के नहीं बुझै छी, नया साल के दिन छियै, कोई चलि अतै, 2-3 टा ऑर्डर आयल छै बुझली कि नहि, ओहिठाम पर मुर्गा पुगबऽ पड़तै, तू एतै रह। अच्छा जो देखै छी। देखियो रे दोस्त, कते मोट मोट मुर्गा है आ कते टटहा है। ते है से देखियो ने दोस्त, बुझाय मुर्गा के फैक्ट्री में आयल छियै। करिको मुर्गा सब है, हे करिको मुर्गा सब है। ई मुर्गा नहीं दोस्त। तो कथी है? ई मुर्गा के घर वाली मुर्गी है। देखी रे दोस्त, लोल देखी रे लोल है। ऐ ऐ हां आ सुन, बजबो नहीं कर छै, हुल दबर घुस जाय छियै। तब गैतियो के लागी वैसे चिकेर के आबे पड़तै। त बाजनी पड़ी है। हां त मुर्गा लिए एलियै। त मुर्गा लिए एलियै त कहू ना मुर्गा लिए एलियै त एना के कथी तकै छी, पहिने आ बात करी है। हां त उहे कहलियै केना दै छी केना मुर्गा? देबै? हां दियौ। ये नहीं आउ ना, केना दै छी मुर्गा किलो? 320 के। बड महंगा दै छियै एके बेजी। आइ के दिन में महंगा रहबे करी ने। ए ठीक है, महंगा लगी त नहीं कोनो बात। आ एमहर सुनू ना, कथी? आ हम सब मुर्गा के मात्र करेजी लेबै कि नहीं देबै एगो काट के? ओ नानी होए, हम तो पूरा सौसे बेचै छियै, काटि कुट के नहीं बेचै छियै। ए, त हमरा सबके टंगरिए लिए के मन हेतै सेहो नहीं देबै? नहीं। ये हम सब खाली किडनी खाइ छी, किडनी के बुझलियै, किडनी करेजी टंगरी ई सब मात्र खाइ छियै। त हम सब उ नहीं बेचै छियै, ई सौंस के बेचै छियै। तखन सौंसे तऽ बेच- सुनी नहीं छियै। सौंसे बेचै छियै? हां। बाप रे बाप, केना होतै? आ उ दऽ दियौ ने काटि के तऽ। हे अहाँ बड़ बकवास करै छी, लेबा के हबे तऽ लू, आ नहीं लेबा के हबे है तऽ ओते महंग बेचबी तऽ के लेत? हां तऽ आइ- अहाँ सुनी नहीं छियै, आइ के दिन में महगे रहे है। जब तो कोनो तऽ दुकान महंग रही तऽ एके बाजी अहाँ लुटबे करबै, नहीं ले छी मुर्गा तुर्गा हम। धत, ओहन का मुर्गा ले है। एकरा महग बुझाइ है। कतऽ गेलियै? चलि गेल। ये ना कतऽ से मुर्गा लऽ के अबै छियै? आ ये ना की कहै छै बाहुबली नहीं करना? आँय? हमर मुर्गा है, देसी मुर्गा है। तो ये ना कतऽ बिकाय है? एहि बाटे रास्ता है ना। जब किनलियै एक जगह। कोन एक जगह? अब जगह के नाम केला कहू से आके यहाँ से सस्ते निकल बेचिए। लियो हमर फार्म बाटे एहि बाटे। ये गुड़िया गे। ये ना त ए जाइए, हमरा रुको की भेलौ? बनावे के है, लेट होइया। मुर्गा बेचलियै? नहीं, ई आयल छलै ओहि फार्म में, दाम में लाग के चलि गेलियै। ई सब एकरा देखबो नहीं केलियै, कोन महा निकलि गेलियै। ए तब मतलब तू मुर्गा चोरा के भगै छा? है? देखै नहीं हा, देखी तो मुर्गा निकाल के लऽ के जाइ है। गे अपने मुर्गा है। ठीक है, ये कथी ये पर लिखल है यहीं के मुर्गा है। हाँ हमरे मुर्गा है। यहीं ये कौन के है फार्म? निकलल है पेट में से, यहीं के मुर्गा है। हे हे जेने से नहीं बाजू, ये ना कोनो फार्म नहीं, हा कते से मुर्गा लऽ के चलि एलियै? हैं? पकड़ मुर्गा पर, पकड़ मुर्गा जल्दी। जे कहै छी बस बात मानू ना, ये ना पकड़ लू, छोड़ू ना मुर्गा हमार। छोड़ छोड़ मुर्गा, पकड़ के पकड़ निक सा। अब जो भाई हम फार्म में जो भाग गया। है। आ तोरा मन में कथी है? हैं? चोरी करै छियै? खाय के औकात नहीं है, आइ उपाय नहीं है, ये लज्जा कहीं का नहीं त। आ ई हमर जे है एकटा एकरा फार्म मरा के जाइ छै, चोरा के चलि जाइ छै, थाहो नहीं लगे। चल त कनी दूसरा दुआ घरे तोरा बहू के कह दिया। छोड़ू ना कनका, अस्थिर से पकड़ू ना। कथी अस्थिर से पकड़ू ना? आँय? आ कस के छी दाबि देने। जा कस के चुरकी ने उखाड़ब त ओहि नहीं सुधरबै। आ कोना गेल हा? निकला त घर से कनी। कथी भेल? ई जे चोरी करै छ, कुछो कहै नहीं छ, घर में खाय ला आय उपाय नहीं छ। आँय? कर कैसे? हमर फार्म से मुर्गा चोरल के कथी करता? हमर घर वाला नहीं हम चोरबा कह दै छी हम। चोरबा नहीं छ? हाँ, कथी? कथी तो चोरी करते पकड़लिए कि नहीं? आय आय बजिए ना। चोर कहते चोरी के लिए। हाँ चोर कहते चोरी के लिए। अरे बदल खसुआ, तोरा हम करू ना घर में आन के देबो खाए, तू काहे चोरी कर दो फार्म में? जे मजा बाहर में साथी संगीत में खाए में वो मजा घर में है। तू मोग पैसा नहीं देले एक रुपया तो कथी करू, चोरी नहीं करू। ए तो तू दोसर के जब चोरी करला। हां करबो। तू ना यार तब इसका छूटते। थोरो ना वाला कथी? कहीं के टुनकी हमर बना मुर्गा लेता। चोरा कथी गेल गया, ओकर पैसा दियो। अरे लाज नहीं लगे घर चोरी करै छी त लाज हमरा केला होत कि लाज तोरा होइके चाहिए कथी के लाज आइ पैसा नहीं ले देले हमर 5000 रुपया। 5000 लै छ, घर में खाइला पुगबे ने करै, चौरी में खाइला। हे, ओते झगड़ा नहीं करू अहाँ सब, बुझलियै कि नहीं? चुपचाप हमर मुर्गा के दाम दियो। मुर्गा हमर बोकरि देलकै यऽ, 3 किलो के छलैया। हम नहीं देब, देब ई बाजार खसुआ का से देश से। लाओ लाओ हमर पैसा ढोआ लाओ जल्दी। रहबै हम 1000 रुपया लगत, 1000 रुपया। किडनी बेच के दू। किडनी बेच के दू कि कुछो बेच के दू, हमरा से मतलब नहीं, जल्दी लाओ। एहिमे से कई गो 1000 के सब उखाड़ देने। आब उखड़ गेल हम तो कथी करू? दिए ना पैसा। मारू, मारू। कहै छी सुनै नहीं या काहे से छुटते? ये दाना दा 1000 रुपया के लाओ तो मार खियाबै छै। दे ना पैसा, ओते टाइम है हमरा। चुपचाप मुर्गा लेके आ, बुझली ने? ये हाँ तो ला ना दै ना ढौआ। लाबा ना ढौआ। ढोरा सारा केहन भऽ गेलै? 3 किलो मांस लेके कत करबे दुए कोई मेरे? अब तोरा जे जोरे करब, खाए वाला सब धन थोड़ी बकी। चलियो कि दो जोरे खेती है। दो जोर तो दो जोर अब खाना ही मिलतो, चुपचाप घर में खइह। तोरा हम जाय देब केना देखै छी तू। ला। लाबा ना तो ढौआ लाबि के। हम आनि दै छी पहिने मांस लेके कते आबि गेल त हम आनि दै छी। चलू। चलू। केहन मर्दबा के पार दे हमरा सटि गेल है आ पूरा मुर्गा नहीं खलकै नहीं आय तकर हम देखबै बांध के बैठा के ओला हम खिबे एकरा। बड़ मांस मांस खाइला करे तेरे बाप जिंदगी में खइले न तेने मांस मांस करे। हट ना बकरी।